शान्त भऽ कऽ तंत्र सिद्धिके प्रयोग करथिन, बुझलियै? उएह सिद्धि भू छै ओ। आ ई जे कहलियै लोक मानैए से एकटा नेपालके अबै है मियाँ, काल्हिओ कुमार रुपैआ दऽ गेलैए, ओ प्रसाद नहि लैए आ ओकरा ओकर ढौआ लऽ कऽ लड्डू कीन कऽ से चढ़ा देलहुँ बाबाके आ प्रसाद बाँटि देलियै। मुसलमान कतेको मुसलमान बेटा नहि होइत रहै वृक्षियाके बेटीके तऽ आयलै, कहलकै भऽ गेलै बाबा, की भऽ गेलै? तऽ बेटा भऽ गेलै। एना एना मनता जाहि भावनासँ जे नहाइए, चमकी बाढ़ि नहि, जाहि भावनासँ जे नहाइए, जेना कैंसर वाला प्रत्यक्ष हम छी प्रमाण जे हम जे कैंसर ला नहेलहुँ, हमरा वएह भेट गेल। जाहि भावनासँ नहालू, मनोवांछित फल भेटत। पिताजी दऽ गेलखिन मिथिलाञ्चलके सर्वश्रेष्ठ रते बाबाक ज्योतिष विद्यालय आओर तंत्र सिद्धिके विद्यालय चलै छलनि, ताहिमे ज्योतिष पढ़ऽ लेल दऽ गेलखिन। लेकिन बाबाक जिज्ञासा देख तंत्र सिद्धिके इच्छा भेलनि, ताहिसँ रते बाबाके सानिध्यमे गुरु मानि ओ तंत्र सिद्धि कऽ गुरु दक्षिणा दऽ आओर परिसरमा कऽ लौट गेला। ताहि क्रममे ई पोखरि पूर्णी पोखरि सेहो कहल जाइ छै। एहि पोखरिके मार्कण्डे रत्ती बाबाके बेटा मार्कण्डे झा कोरबऽ लगलखिन जे अधूरा भऽ गेलै आओर बिढ़नी पचोहिया बहुत निकललै, अधूरा भऽ गेलै, ओ जे है से पड़ल रहि गेलै। कहलखिन लक्ष्मियाके बजा ला। लक्ष्मी झा गोसाई बाबा जे एलखिन, कहलखिन तोरे आबि कोरबऽ पड़तौ। हुनका गुरुके आदेशसँ एहि पोखरिके निर्माण लक्ष्मीनाथ गोसाई बाबा केलखिन आ एहिमे शिवलिंग एकटा भेटलनि कोरक क्रममे, जे रतेश्वर नाथ कहि कऽ स्थापित पुरबरिया भिंडा पर कऽ देलखिन, मन्दिर बना देलखिन, दिवाल दऽ देलखिन आओर ओ अखन तक हुनकर बनाओल जे भैरव मन्दिर ताहिके मुखिया बना देलखिन हेँ, लेकिन ओ जड़ि ओकर स्थित छै। पोखरिक रवि दिन कऽ बाबाक कृपासँ जे किछु स्नान केलक मनोवांछित फल लोक पबैए। 7 फीट मुखिया कोरबै छलाह तऽ डोजरसँ जे माटि निकालि देलकै, जाहि माटिके तरसँ एकटा सड़ल खराँव निकललै। ओ खराँव भेटैत हमरा मन कहलक जे 7 फीट भीतरसँ ई लवलव करैत जे माटि बुझाइ छै जेना घीसँ सानल होइ, ओ जे अइ से माटि आओर खराँव भेटल जे हमरा लग एखन अइ, हम ओकर ब्रॉडकास्ट नहि केलियै। ओ खराँव प्रेरणा कऽ कऽ हमरा लऽ गेल, जाहिमे रमण जी रहथि, बनगाँव। बनगाँव गेलहुँ, महिषी गेलहुँ, ओतऽसँ आबि प्रेरणा भेल जे ई बाबाक मन्दिर एकटा बनाबी। यथासाध्य जे हमरा विभव रहए, जमीन तमीन बेच कऽ बाबाक ओहिठाम या प्रतिमो जे एखन छनि से हम कहलियनि हौ बड़का एकटा फोटो लाबऽ ने। तऽ पिताजी हिनकर महाभक्त रहथिन रमण जीके, तब ओ जे भैया हिनकर बड़का बनौने रहथिन वएह छै आ ओही प्रेरणासँ से लोक अबैए, मनोवांछित फल पबैए।